पीसैया। हम माताश्री। बाजार खसुआ सब कतऽ छली तू? ई कमाल सिंह, तू धमाल सिंह कतऽ रही रे? गजलू काम। कमाल सिंह के खाली ऑर्डर कर में तू। ऑर्डर तऽ करबे करै छौ, लेकिन हमरा ऑर्डर में मजी नहीं रहबी। बैठ बैठ। तऽ बुझ ले कमाल सिंह, बैठ तू ले। बुझ ले रे धमाल सिंह। बैठ भैया के बैठ। कमाल सिंह। हाँ। तोरा बोलबै छौ, तू हजूर में रहै छी हमरा तू तुरंत। तोहर जनकपुर वाली कतऽ गेलो? जनकपुर वाली। जनकपुर वाली ये। तोहर गाम वाली कतऽ छौ? गाम वाली। बोला ना, बोला ना। ये जनकपुर वाली। जनकपुर वाली। गाम वाली ये तो से पूछ के ना गेल छलो वो। हमरा पूछ के नहीं गेल छौ, ने जनकपुर वाली ने गाम वाली। माय से पूछ के जाना चाहिए ना ओकरा। जनकपुरे वाली ने हमरा पूछलक गेलो कतऽ। जनकपुर वाली ये। गाम वाली हमरा की पूछ? माल सिंह रे। की भेलो? चरण में तू ओकरा लागल रह। ये लगा। देखो, देख लगा। जाता न दही। ये कते निमन जाति छियै। कते निमन से जाते छियै। आइ जतबो करै छी त मारै छी आ नहि जतै छी त हे, आइना के सेवा तू करै छै। लगल उठबी तू। एहिना सेवा करै छै कमाल सिंह। ई सब हमरा एक रत्ती गलती में नहीं लगबै छै, ऑर्डर में नहीं छै। ई दुनू टबा तू मुंह लगल उठबी। की? त ठीक है, हम सब चले जाइ छी। चल चल गाम, हम जाइ छी अपन नैहरा जनकपुर। चल। मिया त रावण छौ। बाहर रो, घुरा के ला रो। छोड़ो ना ये जनक। कमाल सिंह, कमाल सिंह पकड़ के ला या घर में के ठोक दई, तब सेवा करेबै। चल घर ले चल, दुनू के ठोक देबै तब सेवा करेबै। चल घर चल, चल घर चल, चल चल घर चल। नहीं जेबै। चल घर चल। नहि जेबै जा। चल उठ। न झूठ मार न, मार न। चल घर चल, घर में ढोक के तब सेवा करेबो दुनू का। भैया, घर जा। या ये तम्य। हाँ। तू घर में की कहै छै की? अब सियात भए गेल छै। कमाल सिंह के घरवाली छै, कमाल सिंह के। अच्छा बैठ। कम छै रे? हाँ? कम और जालिए अपना शान में रहबै और जानत छै वो चीज। जे कह दे जनकपुर वाली शान है तऽ जे कह दे गाम वाली शान है। देवता जो काम में ककरो ककरो मिले छै बौआ। हाँ, नसीब वाला के मिली छी ना। हाँ। नसीब वाला। कमाल सिंह, चारों दुनिया तीरथ जब भी मैं नहीं भेटतो, लेकिन कोख से जन्मल हम मैं के दर्द की याद हेतो नहीं। तो तो अभी नहीं। यो बात हम कहै छी मैया के। घर वाली मुन कह हेतो लिपस्टिक ना नहीं आता, जल्दी से आना ना नहीं आता, जल्दी गेलै जल्दी। वाली। तोहे लागल लिपस्टिक साइड ले भरि गेल हमरा, तोरा मेटा गेल। हाँ। ओहि रेड हो। सही। ले भैया ले। जो सजना रे, सुन आ, परार के एकदम खेत दिस जो ना, जो ना तहु देखिए। बौआ। जना बोले पानि तानि जो ना। भैया। ना देखी तऽ केहन नीक से पेंटिंग केलो छै, रहै छै ने। कते नीक पेंटिंग में लगै छी ना। तऽ जाइ छियौ तऽ मैं। जो ना, जो ना खेत दिस दुनू भाई जो ना। अच्छा तू रह। चल रे। चल भैया। चल। जल्दी खेत में देखी केना की भेलै। आ भूख लागि गेल, जो करके आके खाय लए दै छल। बेकार हम केलियै ओहि सबके, एते नहि करितियै। आ भूख लगै, की खेबै? जाइ छियै सलाह से उठेबै टिटकारि कऽ कहुना खानो बना कऽ। कनिया जनकपुर वाली। मारि खिया के मन ठंडा भेल ने? आब कनिया, चल चल कनिया, चल आब गाम। मन नीक भेल न मारि खिया के? आब कथी ले भूख भूख लागल? लागि गेल, खाना बना दे। आब नहि करबऽ झगड़ा तगड़ा हे, हम नहि मारबऽ। हाँ हाँ, कथी कथी खबै खाना में? भातो आ सागो कए दिया, कनि मरचाइ। आलू के भुजिया नहि? मरचाइए दूटा आ भुजि। करैला तोड़ि देब तऽ नहि हैत? गाम वाली कते नीक बाबू हो, कने लड़ाइ। गाम वाली। हाँ। पिजिया कनि आसन ग्रहण के लेल दही। कते नीक छै, भूख लागि गेल बड़ा। अरे हैया हैया। बैठ। जल्दी बना दिअ। बैठू ने ये। राखि दै छियै। बैसू माय। माय। से राखि देबा। हाँ, राखि दे। बुढ़िया के बेटा छलैया तखन ता तामस लहर के बेटा से खून से पिटिल। हाँ दीदी, ठीके कहलियौ। केहन मारि मार। बुढ़िया के मजा छै खाबे के। घर पर के खर उड़ गेलै आ बुढ़िया के शोक के देखी ने। पानि पड़ै छै तऽ कते पानि चुबै छै घरमे। तऽ बेटा सब तऽ चलि गेलै। हँ, चलि गेल। बुढ़िया के मजा चखबै छै। तब अपने डर से भाते नहि खतै से भात तर लाद दै छै। चल। से तऽ ठीके छै, चल। अब तू की करिहे, पकड़िहे, हम मारबै, चल। अइया ल कनिया। हाँ, एलियै लए कऽ माय। माय। बड़ी नीक छलै। हे, आब तऽ आबू ने। अहाँके ललका वाला रसगुल्ला नहि पसन्द है, उजरा वाला रस भरी लिअ। हाँ, ओकरा कहै छै रस भरी। हाँ, ये। उजरा वाला बड़ी सवदगर लगै रस छै। में भरल भरल है रस। आ, अपने हाथ से दियौ दीदी, कते खोलतै। नीक छै गो, ई कते दियौ ने नीक छै, अपने हाथ पानि से से खोलतै, जल दियौ। जल करै माय छै। खोलि लू, एहिमे धऽ देलियै हम अपने हाथ से खियाएब, अहाँ खाली खोलि लिअ। खोलै छी मिठाई ले ले ये ले। हे भगवान, आइ कोन सूरज उगलै जे हमर पुतोह से उजरा रस भरी लागै गेलै। हे गो, कनिया ये, ई कोन रस भरी छै? ई तोरा रस भरी दै छी। देखी ना, ई देखी ना, ई लिपस्टिक लागल मिठाई खेतै। ई देखियौ ने, ई टिक लिअ लेतै। छेबे ने करलै, छेबे ने करलै। बेटा के गाड़ी में हीरोइन नहीं बन, देखी ना लिपस्टिक, एक महीना में 1 किलो लिपस्टिक लगू बुढ़िया। लिपस्टिक देखना, लिपस्टिक। चारि सए, 500 के काम से नहि लगै छै। नहि लगै छै। हाँ, देखी ने, देखी ने, ई बिरिया से देखी ने, ई। अरे, हाँ, देखी ने। या दीदी, दीदी। जनकपुर वाली है। काम बाजै छियै। चटिया लाओ अब। ये जनकपुर। जल्दी लाओ नहीं, जल्दी लाओ नहीं, ये बिछाउनी है। ये भैया के टांग, हाथ टांग पकड़। यहाँ ये अंगना में छियै। अंगने में छियै ये। बिसरिये गेल रही। कोदारि बिसरि गेल छला। सीता। माय के जाते छियै। हाँ, ये ना मायके जाते छियै। भैया सुधर गेल बुझाइए दुनू गोटा। सुधराता है ना। हाँ हाँ। माय सुहा के सुति रहल। कहा था ये ना, सेवा कर दिए तो हम कुछ कहते हो। अरे हल्ला न करू ने माय, सुतल छै। सुतल है जाय। भाइ गे, एसी वाला हवा मिली छु कि ना? हाँ, होबे खातिर एतऽ बैठल छै। ये हाँ। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। सात माता के सेवा करू, सबके मिलत मेवा। हाँ। बाप रे, ए सुधर गेली पूरा भैया हो। हाँ। देखै छी जनकपुर वाले हमर कते सुधरल है ये। हमरा गाँव वाली सुधर गेलै ये। दो लारू बिसरि गेलियै ना। हाँ। सेवा हिला दो। हैया, हैया। सासु माँ के सेवा करै छी। आहा, माँ तऽ नींद से फोफ काटै छै। हाँ, ये आ जब असुआ के सुति रहल छी। ठीक। मैया के कहि देली ने, तू स्वर्ग में रहबे। चल भैया, चल। देवता जो माय के दिक्कत नहि दियौ। ए, यहाँ जाउ ने ये। हे जाओ, हे एहन के जाते छी माय। ठीक से रख। बौआ, देखै छी? काम वाली है। भैया, हमर दिल खुश भए गेल। आह। भैया, देखलौ, बढ़िया सब बात न। हमरा तऽ लागै छलौ कहीं तऽ जानि जेतौ, गेल जकाँ फुला देतौ। हमरा बुझि गेली, जान बचे तऽ लाख उपाय। हैं? या तऽ बेहोश हो, होश में लाबै छी बुढ़िया के अपन पानि ला। हमरा सबके जे दुख नहि देने रहती तऽ आइ तोरा चैला करितियौ, मारि मारि के चैला जकाँ सुखैतियौ। सास सास माय जे रहतियै, रावण जकाँ नहि करतियै, हाँ। करतियै। बुढ़िया अपने करने पिटाइ खेलकै। हाँ, अपने करने। सब दिन पिटाइ खेबै छलहुँ। आइ आइ एकर पाली बुढ़िया के होश में लबै छी, तकर बाद आइ झन लग। टेढ़ से सीधा भेलौ तऽ ठीक हो, आ नहि तऽ फेर बुढ़िया के डोज दिए पड़तै। हाँ, ठीके कहली। उठ। उठ उठ उठ, कथी छी? हाँ। मर जेबी तऽ मरा देतियौ, मर जेबी तऽ हमरे आर के हम फंसबै, ताहि दुआरे नहि मरा देतियौ। आब मन शांत भेला रसगुल्ला खैले? भेला। हाँ। और डर खाना बना, सेवा कर। ठीके कहली। इला उला। टांग देतियै तऽ की कर, हमरा तऽ चिट्ठी काटै छौ। नहि कहब, नहि कामयाब। कहबी कहियो फेरो? कहियो जिंदगी। अपन बेटी नहि तऽ मानबी हमरा आरके? हाँ, अपनो बेटी से बेसी बढ़ि कऽ मानू। तू हमरा बेटी जी मानती तब तोरा माई जी मानती। आ तू जब ही न तभी मारे धमाल सिंह, मारे कमाल। ई जे लट जे निकलल हो, निमन लगे हौ? लोग सबसे काम कहियो कहियो ने, केहन छौ? नहि करबै। ओते पैसा बचा के जे घर दुआर नीक से बनेबही तऽ नीक रहतौ ने। खाली डेंटिंग पेंटिंग, घर पर खरनी, कान पर बीड़ी आ बुढ़िया करे टीरी, मन करे गर्दन जाके मार दै छी। आ सासु सुधरि गेलियै? सुधरि गेली? हँ। नीक से रहबी ना? नीके। जाओ घर में, घर में जाओ। मारलियै माय समान छलै, नहि नीक करलियै ने अपना आरके। आब की करबी? तोरा हमरा तऽ मजबूर कऽ देलकू ने। ठीके कहलियै ओ नीक। कहै छै साउस के माय जी खा मानैके चाही। जब हम गलती देखै छलियै, बेटा से मारि खिया दै छलै, गुलाम के तरह रखै छलै, ओतबे ना। आ मारि कते खिबै छलो गे अपना आरके। आब की करबी? अब मजबूरी व्यवस्था ओकरा करे के छलै। यदि नहीं करती तो सुधरती नहीं। अच्छा ठीक ही ले, जे भेली से भेली। आब आब बढ़िया से रहो। आब नीक से रहब, आब सुधरि गेल, आब नहि अपना आरके लड़ाइ करतौ। हो यार, लेकिन सुधरे गेल वही। हँ, सुधरि गेल। चल, भनसा कए देबै खाइ लए। चल।